आइ फेरसँ नवयुवक सभाक हमरा गाँवमे आग्रह भऽ रहल हँ। नौआ बाखरिमे छी। एकटा नव पोथी रामकृष्ण प्रार्थी कविजीके हाथमे आयल छल, प्रतिकार एखन बाँकी अछि। पोथीके नाम छी प्रतिकार एखन बाँकी अछि। तऽ एहि पोथीमे जे काव्य नव रचना सब कवि महोदयके अयलनि हँ, ताहि परमे प्रसिद्ध साहित्यकार वियोगी जी राम कृष्ण प्रार्थी जीके बहुत शाबाशी दैत, हुनकर शुभकामना मंगल कामना करैत, आओर तारानन्द वियोगी जे एहि पोथी मादे लिखलखिन, विश्लेषण केलखिन, ओ बहुत पैघ बात सब छै। आओर हमहूँ कवि जीके मंगल कामना करै छी आओर हुनकर अनुमति सहमतिसँ एहि गीत प्रतिकार एखन बाँकी अछि जे कविता अछि ताहिमे सँ एकटा कविता अहाँ सभक बीच प्रस्तुत कऽ रहलहुँ हँ। आओर एहि कविताके ओज पर अपने सब गौर करबै, चूँकि एकर छन्दक पता अहाँ सुधी श्रोता स्वयं लगा सकै छी, तऽ गौर करू। कविताके शीर्षक अछि एकलव्य छी हम। आ ई बड़ ऐतिहासिक कविता छी, तऽ श्रवण कयल जाउ। हँ, हम एकलव्य छी, अछोप औंठावाला श्याम रंगक, हमर निशाना अछि अचूक, तरकसमे भरल अछि तीर, लड़बाक लेल उत्साहित छी हम, शूरवीरक उपाधि लेल ललायत छी हम। मुदा दबा देल जाइत हमर सब प्रतिभा आ मटिया मेट कऽ देल जायत हमर सब परिश्रम, जखन गुरु द्रोणाचार्य पूछता हमरासँ जाइत आ कऽ देता असफल। फेर औंठा रहने आ कि नहि रहने हमरा कहाँ कोनो पड़ैत अछि फरक। ओ नियारने छथि पहिनहिसँ अर्जुनेटा कहावत शूरवीर, यह अछि शूद्र एकलव्य एकलव्य सभक तकदीर, यह अछि शूद्र एकलव्य सभक तकदीर, एकलव्य सभक तकदीर।